हर हर महादेव। हम सब छी एखन और नेटवर्क आबि गेल आब। बाकी हम एक बेर व्यू अहाँके पहिने दिखा दी। ई व्यू छै, पॉइंट छै, बुझियौ तऽ एक तरहसँ अखन हमसब जे रास्ता पर छी ताहि पर। और सबसँ पहिने अहाँ सब सब जे रास्ता पर छी ताहि पर, और सबसँ पहिने अहाँ सब गोटा से एगो रिक्वेस्ट हम करब जे शायद तक केना एता तखन हम ई लाइव अहाँके आबि रहल छी और अहाँ सबके देखा रहल छी। पहाड़ पर बाइक लऽ कऽ एनाइ एकटा रिस्क तऽ जरूर रहै छै, लेकिन मजाओ एहि लेवल के छै। और देख सकै छियै चढ़ान छै, एहि चढ़ान पर हमसब गाड़ी के चढ़ा रहल छियै। और कहीं ना कहीं ई बात छै जे हालांकि बेर बेर डिस्कनेक्ट भऽ जा रहल है, चूँकि नेटवर्क के इश्यूज के कारण। फिर भी हम जुड़ल छी अहाँसँ लाइव में। लाइव में हम अहाँके चर्चा करऽ जा रहल छी जे एहिठाम जे गोटा जाय चाहथिन, मतलब मधुबनी से जे गोटा बाइक से जाय चाहै छथिन, ओ केना जा सकै छथि। तऽ हुनका लेल एगो चीज कहबनि जे अहाँ सबसँ पहिने तऽ अपन बाइकके तन्दुरुस्त करबा लिअ, कियाकि सर बाइक एकटा मेन अहाँके चीज रहत जाहिके माध्यमसँ अहाँ पहाड़ पर चढ़बै, तऽ बाइक बढ़िआँ होबाक चाही। और पहाड़के लाइफ छै तऽ साहब मजा बहुत आबै छै। और जे गोटा जुड़ि रहल छी एहि लाइव के शेयर जरूर करू। और मिथिला मधुबनी से जे गोटा जाय चाहै छी हलेसी महादेव या पशुपतिनाथ, ओहि गोटा के छै से अहाँके बिल्कुल हुनका अथी रहतनि, ई एगो सुविधा हेतनि। और बाकी अहाँ सब चाहै छी जे हमसब अगर और बेहतर अहाँ सबके जानकारी दऽ सकी, तऽ अहाँ सब हमर फेसबुक पर सेहो जुड़ल भऽ सकै छी। और हलेसी एतऽ से 40 किलोमीटर, कौन यही वाला रूट है, ठीक है। तऽ दूटा I think एक मीटर तक देखियौ नीचा जा रहल छै, गाड़ी के चाबी बंद तक देखियौ नीचा जा रहल छै, गाड़ी के चाबी बंद छै, गाड़ी के चाबी बंद छै। एक गोटा देख रहल छी ना भैया, रिक्वेस्ट है अहाँ सब ग्रुप में जरूर शेयर करू। और ई व्यू के नजारा अहाँ सब ग्रुप में जरूर शेयर करू। और ई व्यू के नजारा एहि दुआरे चूंकि स्टैंड विथ मिथिला पर मैथिली में कनेक्ट नेटवर्क कनेक्टिविटी के समस्या आबि रहल है। बट एते जरूर, बट एते जरूर कहब जे गोटा मैथिली व्लॉग्स के पसंद करै छी, जिनका मैथिली में व्लॉग्स नीक लागैया, अरे भैया शेयर कऽ दियौ, कनि आगा तऽ जरूर बढ़ाउ। किछु तऽ हमर सबके परेशानी में अहाँ सब साथ दियौ। देखियौ 3 किलो हमर गाड़ी बंद छै भाई, बंद कर देलियै गाड़ी। 3 किलोमीटर से लगभग हमसब गाड़ी बंद कऽ देने छियै। और ई मजा छै, एक बेर अहाँ पहाड़ पर चढ़ि जाइ छियै ने, मजाए किछु और छै। अब अहाँ अंदाजा लगबियौ भाई, अगर अहाँके गाड़ी न्यूट्रल है और ई स्पीड छै गाड़ी के, तऽ अहाँ अंदाजा लगबियौ जे गाड़ी के जे मतलब जे ढलान छै ओ कतेक हेतै। तऽ हमर आवाज अहाँ सबके पसन्द हैत कि नहि, ओ तऽ हम नहि कहि सकै छी, और कनि गला सेहो बाजि गेल है। तऽ बट एते जरूर कहब जे जे जेना हमरा इन्फॉर्मेशन अइ, जेना हम देख रहल छी, ओ अहाँके अपना नजर से देखा रहल छी। और देखियौ कतेक शानदार व्यू छै, कतेक शानदार व्यू छै भाई साहब। तू भी इधर मत देखना। ताहि दुआरे कहलियै व्यूअर्स के। हाँ, रहै छै जे हाँ, मतलब कहीं ना कहीं से ऊपर से नीचा आबि रहल छियै और एकर गाड़ी बंद छै, 5 किलोमीटर से हमर सबके गाड़ी बंद छै। और जे गोटा देख रहल छी का नेटवर्क दुआरे हम एहिमे से कनेक्ट केने छियै, फोन लागल छै नेपाली सिम एनसेल कऽ के छै। ऑफर देने छै। हाँ। भैया।